नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अपन यूट्यूब चैनल रवि कौशल के जरिए अहाँ सबके बीच। और अखन बेरोजगारी छै, बेरोजगार के आलम छै। अखन तऽ देखे रहल छी अहाँ सब, एकदम पाइ ने कौड़ी आ बीच बाजार में दौड़ा दौड़ी। हँ, पहिले ई मास्क देख रहल छै, ई मास्क पहिले हमसब पहिरै छियै। ई सुरक्षा कवच छै जे हमरा सबके कोरोना नामक, कोरोना वायरस नामक एक जे महामारी फैलल छै, तकरासँ बचबै छै। जे छींक अबै छलै तऽ हमरा सबके लगै छलै जेना घरके बड़ बुजुर्ग या बूढ़ पुरान सब एना कहै छलै जे कोइ याद करै छै। आइ काल्हिके छींक होइ है तऽ अहाँ बुझिते छियै कि यमराज पीछे ठाढ़ छै जान लेबऽ लेल। कोरोना वायरसके एहन जे चलल छै से एकटा हमरा चुटकुला याद अबैया जे दूटा पागल आपसमे बतियाइ छलै। हँ, दूटा पागल आपसमे बतियाइ छलै। पहिल पागल कहलकै, रे, कोरोना आ करीनामे की अन्तर छै? कोरोना आ करीनामे की अन्तर छै? दोसर कहलकै, बुड़बक छै, कोरोनाके चपेटमे लोक सब छै आ करीनाके चपेटमे सैफ अली खान छै। सबसँ हाथ जोड़ि कऽ हमर अपील अइ कि सब अपना अपना घरमे रहू। अभी कोरोना वायरसके जे चलल छै हवा, हवोमे आइ काल्हि कोरोना वायरस छै। हँ, मास्कके तऽ जरूर उपयोग करी, किया तऽ हम अखन घरमे छी, मास्क अहाँके देखबे करी। तऽ सब कोइ मास्कके यूज करी, प्रयोग करी, अपना अपना एकरा इस्तेमाल करी। आओर नहि मास्कके यूज करबै तऽ 13 दिन तक अहाँके लोग घरमे बैठके अहाँके तेरहवींके अथी मजाक उड़ायत। ठीक छै, तऽ एहने एहने वीडियो देखबाक लेल हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब करी, शेयर करी, लाइक करी। धन्यवाद।